मधेश सरकार अगिला आर्थिक वर्ष 2082-83 के लेल 46 अर्ब 98 करोड़ 33 लाख 51 हजार रुपया के बजट विनियोजन केने अछि। रवि दिन अर्थमंत्री सुनील कुमार यादव ई बजट प्रस्तुत केलखिन। चालू आर्थिक वर्ष के बजट 43 अर्ब 89 करोड़ से 2 अर्ब बेसी के बजट मधेश सरकार अन्य अछि। मधेश सरकार अन्य अगिला आर्थिक वर्ष के बजट में सकारात्मक पक्ष की छै जे चालू खर्च से बेसी पूंजीगत खर्च राखल गेल छै। अगिला आर्थिक वर्ष के लेल छुटियाउल 46 अर्ब 98 करोड़ 33 लाख 51 हजार रुपया में से 64.11% अर्थात 30 अर्ब से बेसी रुपया पूंजीगत खर्च के लेल छुटियाओल गेल छै, जे सही कदमो छै। एक किसिम से नीक बजट के एकटा मापदंड होइ छै जे पूंजीगत खर्च बेसी हेबाक चाही। मुदा प्रदेश सरकार जे 2 अर्ब से बेसी के बजट चालू आर्थिक वर्ष से जे बजट अन्य छै ओकर स्रोत के आधार सब जे देखबै से कमजोर देखल जा रहल छै। स्रोत के आधार कमजोर केना छै ओकर सबसे बड़का प्रमाण छै जे प्रदेश सरकार चालू आर्थिक वर्ष में खर्च करऽ नहीं सकल संचित रकम 10 अर्ब से बेसी के नगद मौजदात सब मेंटेन करतै अगिला आर्थिक वर्ष में। तहिना 9 अर्ब 50 करोड़ रुपया जे छै से राजस्व से उठेतै, जे चालू आर्थिक वर्ष में 9 अर्ब 3 करोड़ रुपया मात्रे छलैया। तहिना 2 अर्ब के जे घाटा बजट छै एहि बेर के अगिला आर्थिक वर्ष के लेल, तो ओ 2 अर्ब के बजट जे छै प्रदेश सरकार आंतरिक ऋण से उठाबऽ के लक्ष्य लेने छै। जे देखबै तऽ 7टा प्रदेश में से 6टा प्रदेश तऽ आंतरिक ऋण के लक्ष्य रखना ही नहीं छै, मधेश सरकार मात्रे आंतरिक ऋण के लक्ष्य लेने छै। ओना सबसँ एकटा जे बात करबै तऽ समानीकरण अनुदान में वृद्धि, हल्का वृद्धि भेल छै मधेश सरकार के, जे किछु राहत पहुंचौतै। एहि बेर के बजट में प्रदेश सरकार स्वास्थ्य, शिक्षा, कृषि, रोजगारी आ पर्यटन पर विशेष जोर देने छै। ओना अगिलो आर्थिक वर्ष में, एहिसँ पहिनहु के आर्थिक वर्ष सब में जे बजट आनल जाइ छलैया तऽ प्रदेश सरकार इएह विषय वस्तु के महत्व में केंद्र में राखि कऽ बजट अनै छलै। ओना भौतिक दिश के जे भौतिक निर्माण दिश के जे बात करबै तऽ अहू बेर सबसँ बेसी बजट छै, मुदा ओहि बाद में जे बात करबै तऽ स्वास्थ्य, शिक्षा सहित के, सिंचाई सहित के क्षेत्र में विशेष जोर देल गेल छै अगिला आर्थिक वर्ष के बजट में। मुदा इहे बात सब जे एहिसँ पहिलको आर्थिक वर्ष सब में केंद्र में राखि कऽ जे बजट आनल जाइ छलैया ओकर कार्यान्वयन पक्ष कमजोर रहै छलैया, जाहि कारणसँ देखबै जे संचित रकमसँ प्रदेश सरकार एहि बेर के बजट के आकार बढ़ौने छै, 2 अर्ब के बजट के आकार बढ़ौने छै। एहिसँ की लगै छै जे प्रदेश सरकार के जे बजट परिचालन के जे आधार छै, बजट के स्रोत के जे आधार छै ओ कमजोर छै, तैं ई कार्यान्वयन के पक्ष सेहो कमजोर भऽ सकैए, ताहि दिशा में आशंका सेहो उत्पन्न भऽ रहल छै। ओना आब कनि बात करब जे एहिसँ पहिलका आर्थिक वर्ष सब में प्रदेश सरकार कतेक रुपया के बजट विनियोजन करैत आबि रहल छै। प्रदेश सरकार 2080-81 में 44 अर्ब 11 करोड़, 2079-80 में 46 अर्ब 88 करोड़, 2078-79 में 34 अर्ब 8 करोड़, 2077-78 में 34 अर्ब 44 करोड़, 2076-77 में 44 अर्ब 14 करोड़, 2075-76 में 29 अर्ब 17 करोड़ के बजट के विनियोजन केने रहे। ई तऽ भेल जे पछिला आर्थिक वर्ष सब में प्रदेश सरकार कतेक के बजट विनियोजन केने रहे। खर्च के अवस्था सेहो जे देखबै तऽ प्रत्येक वर्ष प्रदेश सरकार के बजट पूर्ण जे जाहि हिसाब से खर्च हेबाक चाही से होबऽ नहि सकि रहल छै। आब कनि बात करब जे प्रदेश के अर्थ मंत्री जे छथिन सुनील कुमार यादव जखन बजट मंतव्य दैत रहथिन, ओहि बजट मंतव्य के क्रम में ओ बहुतो अशुद्ध उच्चारण सब केलखिन, जाहि के लऽ कऽ आम जन समुदाय से लऽ कऽ प्रदेश सभा सदस्य सब सेहो हुनकर आलोचना केने छलखिन। मिथिला चित्रकला से सजल झोड़ा में बजट किताब लऽ कऽ पहुंचल सुनील कुमार यादव जखन बजट मंतव्य देलखिन तब 46 अरब 98 करोड़ कहस के सत्ता में 46 अरब 58 करोड़ कहने छलखिन, जाहिसँ अब किछु देर के लेल एकटा कंफ्यूजन के स्थिति सेहो रहै जे प्रदेश सरकार कतेक के बजट अनने छै। मुदा बाद में जखन पूंजीगत आ चालू खर्च जोड़ला के बाद में लोक सब टैली केलकै तखन जाकऽ पता चललै जे असल में 46 अरब 98 करोड़ 33 लाख 51 हजार के बजट छै अगिला आर्थिक वर्ष के लेल। मुदा किछु देर के लेल जखन जे ओ बजट भाषण दैत रहथिन ओहि समय में जखन सुनील कुमार यादव जे अर्थ मंत्री छथिन ओ अपन बजट मंतव्य के क्रम में 46 अरब 58 करोड़ कहि कऽ बाजल रहथिन, जाहि के बाद में किछु देर के लेल कंफ्यूजन के स्थिति सेहो सृजना भेल रहै। एहि के बाद आम जनता में सेहो एकटा जिज्ञासा उत्पन्न भेलै जे प्रदेश के अर्थ मंत्री के ई अवस्था छै तऽ बजट कार्यान्वयन के स्थिति सेहो केहन रहतै।